छियै। एक बेर हमर बात तऽ बुझऽ के कोशिश हम करू। कहि देली ना, हमरा नहीं सुन के अहाँके बात आत। कैला एना खिसियाइ छी? हम हजार बेर कहि देली अहाँ से हम लव नहीं करै छी, नहीं करै छी, तऽ अहाँ बात केला नहीं मानै छियै? अहाँ एहन लुक देखै छियै ताहि दुआरे बुझाय अहाँके लफुआ छी ने। अरे गर्मी लगे है ताहि दुआरे एना करली। देखियौ यौ, हम ई लुक देख के नहीं कहै छी, अभी हम पढ़ै ला चाहै छी ग। तऽ पढ़ै ला चाहै छी तऽ हम कहाँ कहै छी जियान कऽ दियौ पढ़ाइ। अरे हमहूँ तऽ पढ़ै ला चाहै छी ने। एक बेर मात्र अहाँ कहि दियौ कि रूपचन अहाँसँ हम प्यार नहीं करै बाबा ना, हम नहीं लव तब करै छी, अभी हम पढ़ै ला चाहै छी। लव तब के चक्कर में हम नहीं पढ़ै छी, हटू हमरा जा दू। छी। सुनू ने, अहाँके की बुझाइए जे अहाँ हमरा सने प्यार करऽ लगबै तऽ अहाँके हम तंग करब, हमेशा अहाँके फोन करब, हमेशा अहाँके हम पीछा करब? कुछो नहि करब, हमहूँ अपना पढ़ाइमे लागि जायब ने। खाली अहाँ एक चोटी कहि दिअ कि रूपचन अहाँके हम बहुते प्यार करै छी। हम नहीं करब लव, कते चोटी कहू, हम लव नहीं करब, नहीं करब, नहीं करब, बुझलिए? हे, एना नहि करू ने। नहि करब। एना जे बजबै तऽ हम अहाँ मरि जायब, सचो कहै छी। यौ, हमरा घरे जा दे कि नहीं जा दे? तऽ घरे जायब एकरा एक चोटी कहि दू ने। केना हमर पीछा करै छियै? अहाँ जे हमरा एना बजब तऽ हम अखन तऽ जाकऽ फांसी लागि कऽ मरि जायब। जाओ मर जाओ, धमकी दै छै हमरा, मर जाओ, कट जाओ, कुछो करो, हमरा नहीं मतलब है, जाओ। धमकी नहि दै छी, प्यारसँ कहै छी। सुनू ने, सुनू ने सार, कथी करू, कते इग्नोर करे हमरा। मन तऽ करे हम मरि जाउ, लेकिन की करबै, प्यार तऽ हमरा मात्रे भेल है, ओकरा तऽ अखनी प्यार नहि भेल है ने। हड़बड़ा कऽ कोनो गलत स्टेप नहि उठबऽ पड़लै, एकरा कुछ अलग सोचऽ पड़तै। एलै अखनी दु अखनी तक दुनूटा दुनूटा टंडेली मारे पर छै। एतै खेतै पीतै घरमे तऽ एकोटाके मोने नहि लगै, दुनू बाप बेटा एके रंग भऽ गेलै बुझाइ। पित्त लड़ैत रहिए। कैला पित्त लड़ैए अहाँके? आ ये कतऽ रहै छियै? न बाप के था न बेटा के था, मोने घर बना लियौ न कतौ। जाइ छी बना लेबै चौरीमे। गलबो के देखलियौ न। उधर कहाँ कतौ देखलियै? नहि आयल अभी तक? कहाँ एलै यौ, भोरे जे गेलै यौ। तू यौ छोरा भरि दिन टंडेलिए मारैत रहे, कथी कहू। या या देखियौ एलै। हे हीरो बाबू, एना सुन रे, एना कैले घाम में पसीना तर तर आयल छै? ए घाम में पसीना तर चला, गर्मी कते नहीं देखै छी? नहीं, तोरा तऽ हम दिमाग में बुझाय प्रेशर हो। प्रेशर कथी करत गे? तऽ उहे तऽ हम पूछै छौ, कथी के प्रेशर हो? कुछो के नहीं प्रेशर है हमरा। गेल छला कतऽ? कतऽ गेल छली? खेल गेल छली। बाबू केना बजे आउ? ठीक है, तऽ धूप में जे बौआयल फिरै छी तऽ घरे आराम करबी तऽ नहि होतो तोरा। तू गेल छल ने बाहर? रे बेसी जुबान चलबै छै हैं? जवान चलै छी कहने। अरे सन कोई। ठीक है, तऽ कहे हो तोरा पढ़ाई लिखाई पर कल ध्यान नहीं हो, तोरा खाली घूमे पर ध्यान हो, हम सबटा गप बुझै छियौ। ए तऽ तू हमरा साथी पढ़ि दी छ जाकऽ। नहीं तऽ ट्यूशन पढ़ै छलै, ओ छोड़ि देलक, कहले कि सर नहीं पढ़बै आब। तऽ ई नाटक कथी के चलि रहल है? तू सब बाज, हम अबै छी। रे ये ना सुन, खा के आ ना, खो ना तजिया के तो। खेबे अबै छी तऽ खा लेब ने, ताले तू दुनू को पार न। जो बुझि गेली, हीरो भऽ गेली आब तू, आब तू जवान भऽ गेली। एक रत्ती मोजर करिया। मोजर की करते? कान गेले कोन भूत भीड़ की लागल है? आ हमरा पीतल हर दे, ऊपर से नीचा डंगा देबै। छोड़ू, ओकरा नहीं भूख लागल, हमरा भूख लागल, हमरा खाना खियाओ पहिले। केना खिएतै? जाले तक एकरा स्माइल नहीं देखबै हम ताले तक हमरा घोटाइ वाला है भात। बुझाइए दूरे पर। अरे तोरी के कते बढ़िया पढ़ै है। माय गई हाँ। नींद लाग हौ? हाँ। तो जो ना पंखा में सुतिया। हरे ले हो के पढ़िया नीक से उठा दियो बुझी। माय के सरधुआ कतऽ से चलि एलै? रुक, देखबै छी। आबे एनिया बा, हम बुझे चलिए आइए बे करबै आय। ले, उतर खसा ले। हैं? तते चंदा लागि गेलै। ठसकी ठसकी रो तोरी क्या ठसकी ठसकी। रे साला दो, एक कचरा में मुंह फाड़ दो। माय एनिया ना। रो तोरी के। अबे हमरा बड़ देखेला माय के बदले कि भागे गेले फट सीना। एना में बहुते टाइम वेस्ट भऽ जेतै। जाइ छी आइ माय बाबूके कहबै। कहै छी मौगी के 100 दिन कहलिए ई तेजा के मिर्चा नहीं देला, कते गर्मी है, खराबियो करते। हमरा सबके कहाँ करू लगै छै, एकरा करू लगै छै कहाँ? बेसी फटर फटर नहीं कर, हमरा करू लागल है। तोरा जी पर हूँ अथी चिन्नी रगड़ त नहीं करू लगियो। दो चार दिन जाओ रे, हम करू खेबै त सुलवाई उखड़ जेबे करते। होतै काल्हि से एकदम अथी वाला खाना। माय केना छियै? खिसियाल छी माय गाय? आय बेटा रौ, हमरा ई गप नहि पचलो तोहर आइ। एना जे सटिया के लग बैठल बड मीठ बजै छै। सुन ना माय गाय। हाँ। बाबू कान थपने नहीं माँ ओनहर माँ करो ना कान हो। कथी बजे के बाद में जल्दी हमरा मुंह पीत लहरा लायक नहीं माय गई बिजली आंटी नहीं आओ। हाँ। बिजली आंटी। हाँ हाँ। ओकर बेटी जे ठसकी हो। हाँ। तो ओकरा हम बड़ लव करै छियै। के माय गई। लेकिन उ भावे नहीं दे है। यौ। आय सुनै छियै कुछो? कथी नहीं सुनलिए? बेटा जे रौद रौद छिछियाइत रहैया। हाँ। त उ लव के चक्कर में छिछियाइत रहैया। आय। हाँ बाबू ठीके कहै माय। हो बाप। आ सोहो ककरा से फसल ये बुझलियै, बनाल ककरा से लव करे ला चाहैया, ओकरा भाव नहीं दै है। उ नहीं है बिजली कन्या। हाँ। हाँ ओकरे बेटी से हो बाप। फसल है। ओ तेजो मिर्चा से करू त एकर बोली जाय गेल हमरा। ए करू नहीं सुन ना, तू सब जब है ना, हाँ। आ तू सब जे कब है गे ठसकी हमरा बेटा के लव करही त कर लगती लव। हाँ हाँ लिया जाओ करा दियो लव। बाबू हो तू बात नहीं बुझल हा। हो हमरा बियाह जे करबह त कतौ त रिश्ता ला के त जेबे करबह। हाँ। जेबे नी घर देखी करा। जेबे की? हाँ त तेह ने हम लव करै छियै, ओकरा घरे जेबह आ तू कहबह लव के रिश्ता ला के आयल छियै। अब पहले अपने नहीं कह लेलकै, अपन माय बाप के कहलकै आ तब अपना सब रिश्ता लऽ के जेबै तऽ हमर बेटा लव करतै। हाँ। तो ओकरा कहबे तो करतै। हाँ। आ देख कैला नहीं करतै रिश्ता लऽ गाँव के घर जेबै? में चोरा के करही लव नहीं के माय? हाँ, हाँ। तो चोरा के करी तो तोरो नाम बुझ जेतौ ओकरो नाम बुझ जेतै। तो? तो इधर कहले कि रिश्ते बना ली छी अपना आ तुआर जब तो मान जेती ना उ आर। हाँ। हाँ, बेटा हुआ चाहे तो हाँ। चोरा के नहीं कोनो काम कर। कैला हम चोरा के भने हमरा सबके कहि देला। हाँ। ये ना सुनू ना तो चलू ना अपना सब लव के रिश्ता लऽ के जाइ छी। बड नीक लागल हमरा। मॉडल जुग गेलै ना तऽ आब माय लव गे, के रिश्ता। माय, हाँ। तो हम तनी जब इतनी होती ना। नहीं बेटा रे, तू नहीं जो, तू एते रह, जो। ए, अच्छा। हमरा कोनो दूगो चार गो बेटा है, एके गो है ने। बढ़िया जगह धूमधाम से बेटा के लव करे छै। जा बाबू। अब अहिया रहिया कतौ जे है ने। अच्छा ले जेब हम जो कतौ। खुआ ग, जो। ये तो जो माय जो। चलू। आब हमरा बुझाइयो हमरा भात घोटेते आ ठोसकी से लभो भ जेते। जो माय जो जल्दी। ठसकी के? हाँ माय। जीरा कतौ रखने छी? टेबल पर है तो। भुलिया के कोनो चीज भेट। बौआ, माय कतऽ है? माय। हाँ। के दुना आयल हो भेंट कर। कथी? के दुना आयल हो भेंट कर। के आयल है? देखी ना। हाँ, बैसू दीदी बैसू। बैठू ना। बैसते भाजी। बैठा ना तू गप करे के छले। अखन सोझ भऽ के बैठू ना, हमहूँ बैठब। बैसते दे। जगह छापि लेलियै अहाँ। हाँ दही लेकिन बैठू। आ भेलै ने। आ, ये बेटी छै कि नहीं? हाँ, ये। कनिया। हाँ दीदी। हम रिश्ता लऽ के आयल छियै। ये माय, हम अपन बेटी के अभी विवाह नहीं करब हम। नहीं नहीं बियाह करे ला नहीं कहै छियै, दोसर रिश्ता लऽ के लिअ। हैं? लव वाला रिश्ता। ये माय, लव वाला रिश्ता? हाँ। लवो के रिश्ता होय ये माय के। गे माय गे, लवो के रिश्ता होय आ? होय छै ने मॉडल जुग चलल या। तऽ ये ना सुन ना कथी कहै छियै, हमर बेटा है ने रूपचंद। हाँ। के माय के टुनकी वाला के माय बाप है, हमहूँ तऽ कहै छियै। हमर बेटा है ना, हाँ। तोहर बेटी से लव करै छै बुझला। हाँ। आ तोहर बेटी ओकरा नहीं भाव दै छ, तऽ उहे रिश्ता लऽ गेलियै या जे तोरो बेटी भाव दै के का। ई भाव ताव के छोड़ू ना, खोल के कहियो ना कि हमर बेटा जे है से तोरा बेटी से लव करे है। उ बजर खसवा के ने हम 10 बेर कहि देने छलियै ओकरा से हम लव नहीं करै छी तऽ कैला हमर पीछा पड़ल है। ओना नहि बजब। अहाँ सब उठि कऽ जाउ, हमरा अहाँ सब अथी नहि करे के, जाउ। ये ना सुन ना लव के कनिया। कोनो रिश्तो नहि वाला लव के रिश्ता लऽ के आबै छै ये अहाँ ना सब, जाउ। सुन ना, तू कहना अपन बेटी के लव करैला। अहाँ सब पागल छियै? लव के कोनो रिश्ता भेलै? आ माय महतारी लव करेतै बेटा के? आँय? कनिया तू पुराना जमाना में घूमै छ, नया जमाना में लव होय है। हाँ, काल्हि खुना नया जमाना गूगल से डाउनलोड भेलै, हम देखलियै। पागल सब, निकलू जाउ अहाँ सब, दिमाग नहि खराब कनिया करू। तू तऽ बाते नहि बुझै छ। बढ़िया केलकै जे हमर बेटा कहि देलकै, मान लह चोरा छिपा के जे लव करतै हाँ। तऽ कोई पकड़तै तऽ लात जूता धऽ देतै। आ कहि देलकै गार्जियन के तऽ गार्जियन के कहि के लव करतै तऽ बढ़िया गप, नया जमाना के फैशन है ई। हाँ। हमर धिया पुता अभी नहि छै लव करे वाला, अखन पढ़ै लिखै वाला उमर छै हमर बेटी के, बुझलियै? अहाँ सब गोर लगै छी, निकलू रास्ता नापू। कते देर लगा देलकै हमर माय बाप। हाँ, आउ बाप रे कते धूप छै रे। बाप। हाँ। ई देख ना, ये जूता हाँ। आ ई चश्मा लगा के जाब। हाँ। कतऽ? लव करा ठसकी सा। हाँ तो यह जूता है चश्मा लगा के जेबी ना। हाँ। तो वही है जे है ई चश्मा टूटतो आ ई जूता लगा पिटतो। आँय, बेटा रे कथी है? उ तोरा से नहीं लव करे हो बुझलिए लव के रिश्ता लग गेलियो कि ना। ये ना सुन ना तू काने छी कहला ये ना सुन हम कथी कहै छी। केना निकालू? चुप ना बेटा रे नहीं कान चुप। ए बेटा आँय, एहिमे काने के कोन जरूरत है रे? तोहर लोग के फीलिंग्स जैसे उ सब नहीं बुझल के बुझली तो तू कोनो वहू से सुंदर लड़की खोज आ तू लव कर ओकरा से आ लव जे करिहे तऽ हमरा आबि कऽ कहै कहै लए अबिहे। हाँ। आ तब अब दुनू प्राणी जेबै ओकरा बे लव के रिश्ता लऽ कऽ लड़की के कोनो कमी है दुनिया में? हाँ तब हाँ। लव करा देबो। तऽ हम देर केला करू तोरा आओर लग बैठ कऽ जाइ छी अखिनते हम कोनो फिराक लगाबै छियै। हाँ, आ होतै आ उ छोरी के पीछा नहीं पड़िय। आ के जेतै ओ थुथुर मुही के पछाड़ी पर? होतै। कोनो दुनिया में छौरी के अकाल है। हम तऽ ओकरा देखने ही नहि छलियै तऽ हम तऽ जेबो नहि करितियौ। चश्मा देखऽ तऽ नीक है। बड्ड नीक। नीक है नीक है। तू खाली दिल डालबे रह ना बाद बाकी हम सोच लेबै। अच्छा होतै आ लव होतै ने तऽ कहिया आबि के। हाँ जेने कहलियो तेने कब फेरो। आते जो चाय शरमाई के नहीं। हाँ, कैला- एकदम डायरेक्ट तू हमरा हम दिहे। बाऊ माय लकेला सर में। हाँ। तऽ हम जाइ छियै बाऊ। ठीक है अब बेटा आय। अब पढ़ाई लिखाई के पढ़ाई लिखाई देखी माय ई काम जे हमर सफल भऽ गेल तऽ बुझ हम काम पढ़ाई लिखाई के कऽ लेबै की। ओहो से तो पढ़ाई लिखाई छेबो कर ले ना बाद हम में कोनो चीज के बोझ नहीं देबो तोरा आर के। हाँ, से तो बुद्धिजीवी बेटा है। हाँ। जो हेतै आशीर्वाद दे ना माय। खुश रह खुश रह। आ तू हो बाऊ। आ तोरा हम जैसे काम में सफल भऽ जेबै। हाँ। ठीक है बाऊ। जो।